डॉक्टर साहब कतऽ छथिन? हमर छोटका दियोर 2 दिन से बीमार छथिन, कनी देख लैतथिन। अखन तऽ डॉक्टर साहब बाहर गेल छथि, साँझ धरि एथिन तऽ हुनका भेज देबनि, चिंता नहि करू। लागैया अहाँके पहिलहो कतौ देखने छी। भऽ सकैया, दुनिया गोल छै ने। अमित जी अहीं के हसबैंड छथि? हाँ, किया से? अहाँ बहुत खुश नसीब छी जे अहाँ के अमित जी सन के पति भेटल। हाँ, से तऽ ठीके कहलहुँ। अमित जी के बारे में एकटा बात कहू, ओ ने दिल के बहुत साफ छै। हाँ, इहा तऽ हुनका में खूबी छैन। सच में अहाँ दुनू के जोड़ी बहुत सुंदर अछि। धन्यवाद अहाँके, सुनि कऽ नीक लागल। सुनने छी अहाँके घरो बहुत सुंदर अछि। धन्यवाद अहाँके, आउ ने कहियो घर हमर। अहाँके घर तऽ हमरा लेल मंदिर के समान अछि, कोनो दिन जरूर आयब।